तऽ आइ हमरा सबके घरमे एगो बहुत मोट साँप घुसि गेलै हँ, तऽ ओकरे मारैके तैयारी चलि रहल छै आओर ओकर साथमे ओकर बच्चो छै। तऽ चलू, अहाँके हम देखबै छी। तऽ बाबा देखै छथिन, तब ई बड़का बा देखै छथिन, ओकर भाय, बड़का माँ सब देखै छै साँपके आओर देखै छै केना कतऽ छै। चोट नहीं ना रहे ओहि पर, चोट नहीं ना, चलि जेथिन। गुस्सा भए रहल छै। छोड़ दियौ, छोड़ दियौ। तैयो नहि हटै छथिन। छोड़ दियौ, निकलि जेथिन, अपने निकलै छथिन। निकलै छथिन, छोड़ दियौ, छोड़ दियौ। गेट के ने बंद कर देलो। सब जेबै। पापा, गेट बंद कए लियौ। सब भागि जाउ सब। हट जाओ, हट जाओ, हट जाओ, हट जाओ, हमरा जेथिन। बाबा, उठो ना। हे, हुनका लए जाउ उठा कऽ। उठो ना ओ। हँ, आबि रहल छौ, आबि रहल छौ, आबि गेलौ, आधा निकलि गेलौ। खाली हमरा घर दिस नहि चलि जाय। नहि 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 नहि, केओ हाथ नहि देबनि, अपन चलि जेथिन। बाप, बढ़िया सोच छै। हँ, चलि जेथिन अपन धीरे धीरे। खाली घर नहि जाय, नहि तऽ बाप रे बाप है। छोड़ दे, हट जाओ, तऽ एम्हर चलि आबो सब, एम्हर चलि आबि जा दाइ, एम्हर आबि सब उम्हर से भागि जाउ सब। हाँ, छोड़ि देथिन, चलि जाइ छियै अपन, जाइ छियै, खाली घर ने हमरा चलि। नहि नहि, नांगर नहि ठोकचाल छै, पहिलेसँ ठोकचाल छै। हँ, छोड़ि देथुन, कहुना चलि जाय। जाओ महादेव, जाओ। ओहि घरमे नहि। फेर ओहि टीने तर घरमे चलि गेल छी ने। केचुए छियै। केचुआ छोड़। साँप सब सब किछु देखलाके बाद फेर बा हमरा सबके जुड़ेलकै, किएकि भोरसँ सब साँपेमे बिजी छलै। सुबह सुबह सब साँप देख लेने रहै, ओहि वजहसँ बा फेर जुड़ेलकै हमरा सबके। तऽ आइ जुड़ शीतलके बसिया पाबनि छियै। तऽ अहूँ सब की सब केलहुँ, जरूर कमेन्टमे बतायब। अहूँ सबके अहाँके पैघ जुड़ेलक कि नहि जुड़ेलक? बाँस, स्पेशली बाँससँ जुड़बैमे बहुत मजा अबै छै। तऽ सब हमरा घरमे जे भी सब छलै, मम्मी, बड़की मम्मी, हम, भायजी, पप्पा, सब बाँससँ जुड़ेलियै। बड़को बा छलखिन, पर बड़का बा सङ्गे जुड़बैत कला वीडियो नहि बनायल गेलै। तऽ सबसँ जुड़ेनाइ, फेर वीडियो रील बनेलहुँ। ई रील हमर इंस्टाग्रामपर अहाँ जरूर जाकऽ देखब। तकर बाद मार्केटिंग लए निकलि गेलहुँ, नवका किछु किछु सामान खरीदेलहुँ। तऽ हम, बड़का माँ, बड़का बा आओर मम्मी सब मार्केटमे निकलि, भाइजियो छलै, पप्पा ऑलरेडी मार्केटमे छलखिन। भाइजी छलै, बड़का बाके फंक्शन छलै, ओहि वजहसँ मार्केट पहुँच गेलहुँ। सबसँ पहिले फर्नीचरके शॉपपर आओर किछु किछु लेनाइ रहै, जेनाकि सोफा सब लेनाइ रहै। जादा किछु तऽ नहि लेलियै, सोफा लेलियै, चेयर लेलियै, टेबल लेलियै, इहे सब लेलियै आओर बेसिन लए एगो मिरर लेने रहै, सेहो लेलियै। तऽ मार्केटसँ आबि गेलहुँ आओर आइ डे टू यऽ। जादा शूट नहि कए पेलहुँ, किएकि भोरसँ बहुत बिजी बिजीमे गेल छलहुँ। आओर काल्हि छै घरक पूजा, जादा किछु नहि हेतै, सत्यनारायण भगवानके पूजा हेतै। एहि वजहसँ किएकि ओहि घरपर पहिले भगवती घर रहै आओर घर छलै जाहिमे हमसभ रहै छलियै। तऽ ओहि वजहसँ पण्डीजी कहलखिन कि प्रॉपरली घरवास लैके कोनो जरूरत नहि छै, सत्यनारायण भगवानके पूजा कए कऽ, ब्राह्मण भोजन करा कऽ अहाँसभ घरमे एंटर कऽ सकै छी। तऽ ओहि वजहसँ मार्केटसँ आबि गेलहुँ हँ आओर बादमे देखब आओर की सब लेलहुँ हँ। आओर तकर बाद आओर जादा किछु शूट नहि केलहुँ, तऽ बहुत छोटे वीडियो जायत, कोनो बात नहि। लेकिन काल्हिसँ ट्राइ करब कि सुबह सुबह उठैत देरी शूट करी। काल्हि डे थ्री यऽ, आइ डे टू यऽ गाँवमे। आओर बस, अहाँके वीडियो नीक लागत तऽ लाइक, कमेंट, शेयर, हमर चैनलके सब्सक्राइब जरूर करब आओर पूरा वीडियो जरूर देखब, वीडियो स्किप नहि करबै, एगो एगो चीज पता चलत। आओर आइ छलै जुड़ शीतलके पानिसँ जुड़बै वला दिन। तऽ हम तऽ यूट्यूब लए वीडियो नहि शूट कए पेलहुँ, किएकि हम तऽ हम रील शूट केलहुँ, तऽ उएह रील हम अहाँके लगा देब जुड़ शीतलवला। आओर अहाँसभ जुड़ेलहुँ पानिसँ? अहाँके दादी, मम्मी सब अहाँके पानि लए कऽ माथापर दऽ कऽ जुड़ेलक कि नहि? ई चीज तऽ हमरा पता रहए, लेकिन काल्हि जे रहै तपत पाबनि, ई नाम नहि पता रहए। बड़ी बड़ी सब बनै छलै हमरो घरमे, लेकिन ई एकर नाम तपत पाबनि से हमरा एतऽ आबि कऽ पता चलल। हमरा बहुत प्राउड लगैए कि हँ, हम मिथिलाञ्चलसँ छी, हम सीताजीके बहिन छी, हमरा बहुत प्राउड लगैए। तऽ दुआरे अहूँसब चलू, अहाँ सबके देखबै छी। बाँकी आङ्गनमे सब बैसिकऽ डिस्कशन करै छै आओर काल्हि सुबह जल्दी उठनाइ छै, घर शिफ्ट हेतै तऽ ज्यादा आधासँ ज्यादा सामान चलि जेतै। आओर एखनका परिस्थिति देखै लायक नहि छै, सामान सब इम्हर आम्हर जेना लिखल छै। आओर हम अहाँके अपन बाबासँ भेँट कराबै छी। की करै छियै, की करै छियै बाबा? हँ। बाबा, राम राम करै छी। राम राम करै छियै। आ की पीबै छलियै, की पीबै छलियै? अच्छा, आओर आइ खिस्सा नहि सुनेबै? आइ खिस्सा नहि सुनेबै? हँ, ले आ कहियौ बात। हाँ, कह कह कह। जब कलयुग आने लगा, हाँ। जब कलयुग आने लगा, तो जितना देवता लोग था, मुनि महात्मा देवता, सब अपना में बड़ा आनंद से मीटिंग किया। जब कलयुग आने वाला, मनुष्य को, जीव जंतु को कैसे कल्याण होगा, बड़ा खुशी में महात्मा लोग मिल के इस यज्ञ का अनुष्ठान करने लगा। सब गया, कोई गया विष्णु के पास, कोई गया ब्रह्मा के पास। भृगु मुनि, भृगु मुनि वहाँ से चला, बोला जो हम सबका इंतजाम हम करते हैं। वो चले गए सीधा कहाँ? तो ब्रह्मा के पास। ब्रह्मा अपना मीटिंग में बैठे थे, वो काम कर रहे थे। उस टाइम भृगु मुनि चला गया, उनको ख्याल नहीं कर पाया ब्रह्मा। वो अपना वहाँ बैठ के देखने लगा। जब 2-4-10 मिनट देखे, ब्रह्मा को बहुत, भृगु मुनि को बहुत गुस्सा हुआ जो हम आगे यहाँ बैठे हैं और इनको थोड़ा सा नजर नहीं पड़ा तो, और तीनों लोग का बोलते हैं मालिक है। वो क्रोध से उठा कि आपका ये लीला, हाँ, जो हम आपका पास बैठे हैं, इतना मुनि महात्मा बैठे हैं, हाँ, आप एक बार हमारे तरफ देखे नहीं। ब्रह्मा बोले तो हम तो यहाँ काम में लगे हैं महात्मा जी, क्या करें, हम तो अपना धंधा में लगे हुए हैं। ब्रह्मा बोला, जाइए, आपका पूजा कोई नहीं करेगा। सब हाहाकार में हल्ला मच गया। जो ऐसे बात को नहीं होना चाहिए। हाँ, तो ब्रह्मा उनको मुनि बोले कि ठीक है, सब देवता का बाद में ब्रह्मा का पूजा हो गया, ठीक है। हो गया? नहीं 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 हुआ नहीं, बहुत लंबा कहानी है। बहुत लंबा कहानी है, तो नेक्स्ट पार्ट में कल आप इससे आगे सुना दीजिएगा। दो तो सुना देता हूँ। दो तो सुनाएंगे तो वीडियो लंबी बन जाएगा, छोड़ दूँ? तऽ सब डिस्कशन करै छै तऽ एतऽ बैस कऽ, आङ्गनमे, आङ्गनमे बैस कऽ डिस्कशन करैमे बहुत नीक लगै छै। तऽ ये मम्मी, सचिन और बड़का माँ, बा कल पर के गेलै। हँ, कल चलै छै। ओहो, और सोफा आबि गेलै हँ। सोफाके बजे सोफा एखन आबि रहल छै, घरके बाहर छै। तऽ एतऽ सोफा आबि गेलै हँ और आबि रहल छै। हँ, भारी भरकम सोफा छै, हँ। हर चीज हम कहलहुँ कटक से सस्ता छै मधेपुर ना। मधेपुर। हर चीज मधेपुर। और भी आबि रहल छै। और सोफा अयलाके बाद फेर सुबह जल्दी उठै दुआरे फटाफट सुति रहलै आ वीडियो रिकॉर्ड नहि कयल भेल। वीडियो नीक लागल तऽ लाइक जरूर करब।